तांत्रिक दादी माँ कहने छलखिन कि 27 कोस दूरी पर एकटा कनैल के पेड़ हेतै आ ओहि कनैल के पेड़ पर जे है एकटा बचिया बैठल हेतै, तकरे तोरा गोद लेबऽ के छौ। लेकिन जे है काफी दूर तक हम आबि गेलियै, न ओ कनैल के पेड़ मिल रहलै हन आ न ओ बचिया मिल रहलै हन। आखिर ई मिलतै कतऽ बचिया से नहि जाय। आब कते दूर हम चलू, चलते चलते थको गेली। बेटा कतऽ जाइ छ? मंदिर जाइ छियै भोला बाबा के पूजा करऽ। ओ एते तू पूजा पाठ करै छ, भोला बाबा के पूजा करै छ, कहाँ तोरा भोला बाबा तोरा पे ताकै छ? तू तऽ अनाथ छ बेटी, स्टेशन पे हमरा भेटल, हम तोरा उठा के ले लिअ, पललिया पोसलिया, अपन प्यार दुलार तोरा देलिया, एहि दुआरे कि दुनियामे तोहर माय बाप तो नहि छ, नहि छ। माय बापके हम प्यार देलिया तोरा। आब देखक हमरा, हमर शरीर गिर गेल, लचरि गेली, बीमारीसँ ग्रसित भऽ गेली बेटी। आब तऽ ई सोचके हम रहै छी कि केना तोरा हम पार उतारियऽ केना। बेटी जाइ छह पूजा पाठ करै लए तऽ महादेवके कहिह, हे भोला बाबा केना तो हमर उद्धार करू, केना तो हमर उद्धार करू, पार उतारू। हाँ बाबा, हम जाइ छियै तऽ भोला बाबा से कहबै कि हमरा उद्धार कऽ दिअ, हमरा उद्धार कऽ दिअ, सब बात कहबै भोला बाबा से। जाइ छी अब बाबा फूल लोढ़िके आ तकर बाद उम्हरे से उम्हरे मंदिर हम चलि जेबऽ। हाँ जा, जल्दी अइह बेटा। ठीक छै बाबा। देरी नहि लगै ह। चलै छियै। अच्छा जा जा। हे महादेव, हे महादेव, ई अनाथ बचिया के केना तो अहाँ पार लगा दियौ। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। मैया खुश भऽ जेथुन, मैया खुश भऽ जेथुन। लाल पियर, लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। अते सुंदर गीत के गा रहले हन, बड़ नीक गीत लागैया हमरा। लाल पियर फुलबा चढ़ेबै मैया के, मैया खुश भऽ जेथुन ना। अरे वाह, तांत्रिक दादी माँ कहने रहै जे कनैल पर जे बचिया बैठल होतो ओकरे तोरा गोद लेबऽ के छौ। बुझाय उएह बचिया छिका, उएह बचिया। फूल तोड़ि लै छियै बुच्ची, आ चलि जेबै महादेव के ओतऽ बुच्ची। पूजा करै। अहाँ के छी? नीचा उतरू, नीचा उतरू। हैया उतरै छी। नीचा उतरू। दादी माँ तांत्रिक एकरे बारे में कहने छलै सबटा बात कि जे कहे लगा गाछ बैसल होतौ ओकरे तू गोद लऽ लीहे। इएह छै, इएह छै। उतरू, उतरू, ओरिया के उतरू। के छी अहाँ? अहाँके हम नहि चिन्हलहुँ। पहिले उतरबै तब ने कोनो बात हेतै। उतरू। कहू ने की बात? कहलहुँ की नाम भेल अहाँके? हमर नाम, हमर नाम भेल, हमर नाम भेल अहाँके फुलकुमरी। की नाम भेल? फुलकुमरी। फुलकुमरी। हाँ। आ बाबू माय के? कोन बाबू माय के नाम लू? जे बाबू माय ई दुनिया में नहीं छे ओहि बाबू माय के नाम की हम लू? हम अनाथ भेलहुँ। हमरा तऽ एगो बाबा उठा के आनलक स्टेशन पर से। हाँ। उएह पोसलखिन पाललखिन, तब जाके हम एतेटा भेलहुँ, तब जाके एतेटा भेलहुँ। एहिके मतलब अहाँके माय बाप नहि यऽ? नहि, हम अनाथ छी अहाँ? हाँ, हम अनाथ छी। आ यदि अहाँके हम अपना घर लऽ चली अपन बेटी बनाबऽ लए तऽ चलबै? अहाँ लऽ जेबै अपना घर? हाँ। जायब तऽ, लेकिन जब तक बाबा से ऑर्डर नहि लेबै, आदेश नहि लेबै, तब तक हम नहि जा सकै छी। देखू, हमरो बचिया नहि है, एकटा बेटा है मात्रे, ताहि दुआरे चाहै छी अहाँके लऽ जाइ साथ। बेटी बाबा। हाँ, ई के छथुन नीक व्यक्ति? बाबा, ई कहै छथुन कि हमरा घर चलू, अहाँके हम अपना बेटीके तरह मानब, पोसब पालब, कोनो तरहके कमी नहि होइ देब। आहा, बाबू, अहाँके नहाइतो ओरदा केस नहि टूटे। ई अनाथके अहाँ गोद जे लऽ लेबै तऽ अहाँके हम लाख लाख धन्यवाद देब, लाख लाख हँ बाबा, धन्यवाद देब। हमरा बेटी नहि यऽ, एकटा मात्रे बेटा है कऽ, ताहि दुआरे चाहै छी कि एहि बचियाके गोद लऽ कऽ आ अपन पापसँ मुक्ति पाउ हम, कियाकि हम जे बचपनेमे एकटा अपन बेटीके पोखरिमे डुबा कऽ मारि देलियै, ताहि दुआरे हमरा पर पापके बोझ है माथा पर, बुझलियै? ताहि दुआरे बचियाके गोद लऽ कऽ हम चाहै छी अपन पाप माथा पर से उतारी। बाबू। बाबा। हाँ बेटा। की कहै छियै तऽ? बेटा, हम की कहबा, अरे ऊपर वाला के तऽ इएह मंजूरी छलै, इएह मंजूरी। महादेव तोरा सुनि लेलखुन, सुनि लेलखुन। जा जा बेटा जा, हमर आशीर्वाद है तोरा पर, जा जा। बाबू, अहाँ लऽ जाओ, लऽ जाओ ई बच्चाके, अपन बेटी बना के अहाँ रखबै, नीक ढङ्गसँ लाड़ प्यार करबै, कोनो दिक्कत नहि देबै बाबू। अहाँ चिंता नहि करू, अहाँके बचियाके जे है हम अपना बेटी नहीं, अपन बेटी बना के अपना घरमे रखबै। हाँ। आ कोनो चीजके दिक्कत नहि हुअ देबै। अरे हमरा देखियौ, हम बीमार व्यक्ति छी, आइ जिंदा छी, काल्हि की हैत से नहि जाने, से नहि जाने। लऽ जाओ। ठीक है, चलै छी। जा। प्रणाम। तऽ बाबा, हाँ, आशीर्वाद अहाँ दिअ। जा। ताकि कतहु रही हम खुशी खुशी रही। जा, हमर आशीर्वाद है तोरा ऊपर कि जतऽ भी रहबा खुशी खुशी रही, खुशी खुशी रही। जा। चल। जा जा जा। ठीक छै। चल। हे महादेव, हे महादेव, एगो अनाथ के अहाँ पुकार सुनि लेलियै, सुनि लेलियै महादेव। अहाँके हम कोटि कोटि नमन करै छी महादेव, कोटि कोटि नमन करै छी। एक अनाथके सहारा दऽ देलियै अहाँ, दऽ देलियै। जय महादेव। हे भगवान, एक भोरे अपने उठि कऽ कहाँ चलि गेलखिन? कखनसँ कहै छियै आब अयथिन तब अयथिन, पता नहि कहाँ चलि गेलखिन। किएकि हमरा दूध लाबैके छल ने अपन बेटी ला, फेर रातिमे अयतै तऽ अपन बेटीके दूध भात खिएबै। अयथिन तब ने कहितियै कि हमरा बेटी ला दूध आनिके राखि दिअ, हम औंटके राखि देबै, अपन बेटीके दूध भात खिएबै। कहाँ चलि गेलखिन? आबि गेलहुँ। आह, कहाँ चलि गेल छलियै? कखन से हम कहै छी आब एतै तब एतै, कहाँ चलि गेल छलियै अहाँ? हमरा दूध आनै के छलै ने, अपन बेटी के हम दूध भात खिएबै। तऽ अहाँके बेटिए के लबै ला गेल छली। हमर बेटी? हाँ, ई देखियौ। अब पुचकी दाई, गे बेटी पुचकी, कहाँ गेल छलै बाबूजी के साथे? कहाँ गेल छलै तू? हे भगवान, कहाँ गेल छलै? जे बच्चा के हम गोद लऽ कऽ एलियै ओकरो पुचकिए बेटी मानि रहलै हनका, आ उएह बेटी खातिर बेचारी बताहो भेल छलै। खैर, एकरो बेटी समझि कऽ बेचारी राखै, एकरा नीकसँ जे परवरिश करै, देखभाल करै, आओर किछु नहि, आओर किछु नहि हमरा चाही। कहलहुँ कि ई के छथिन? आइसँ ई अहाँके माँ भेल आ हम अहाँके बाबू भेली। ओ। हाँ। माँ? हाँ। हम तो हर माँ बेटी। हाँ। मम्मी। ई अहाँके बेटी भेल। मम्मी। कहाँ चल गेल छलै मम्मी के छोड़ कऽ? कहाँ चल गेल छलै? तू बड़ बदमाशी करे छी, तोरा हम बान्हि के रखबो, आब कतौ ना जाय देबा। कहाँ गेल छलै बेटी के लऽ कऽ घुमाबै लए? मेला गेल छलै, मेला। मेला? हाँ। खेलौना कहाँ? खेलौना नहीं किन देलको पापा? बड़ बदमाश हमर कीन बेटी देबै, ला, कीन देबै, खेलौना। कीन देबै। लऽ चल, लऽ चल। हे भगवान, केनाहितो हमर कनिया ठीक भऽ जाय, एकरा अपन बेटी समझि लै आ एकरा नीक जकाँ रहे बेटी माने। पर बेटी के केस नमहर भऽ गेलै, हम जुट्टी बान्हि देबै, जुट्टी बान्हि देबै अपन भाई के। हाँ, तू हमरा अभी जुट्टी तुरंत बान्हि दिअ। तुरंत अबै छी हम, तुरंत हाँ, अबै छी। हम बेटी के जुट्टी बान्हि देबै, जुट्टी बान्हि देबै, दूगो जुट्टी। भाईजी जाय स्कूल ना, भाईजी के साथ स्कूल जइहा। हाँ मम्मी। ड्रेस किन देबो तोरो, कॉपी किन देबो की जइहा स्कूल। हाँ, हमर बेटी अपन भाई के साथ स्कूल जेते पढ़े ला, ला। हाँ, मम्मी। पीठी पर बैग दाइ, टांग जेतै। आउ बैसू, बैसू, की बैसू। करै छी आ? अहाँके बेटी के पूजा पाठ करबै। हाँ। हाँ। हमर बेटी के अहाँ पूजा करबै? हम पूजा करबै। दाइ, तोहर भाई बाबू पूजा करता हमर बेटी के कते माने है कते माने पकड़ू पकड़ू। हे भगवान, पता है एहि दिन के हम इंतजार करे छलिए कि कहिया अहाँ हमर बेटी के एते मानदान करबै, कहिया एते मानदान करबै। आखिर में उ दिन आबि गेलै ना जे कि हमर बेटी के हम मानदान करै छी। अहिना सब दिन मानबै ना? एकदम एनाहिते मानबै। हाँ, भगवान के गोर लगे। जय हो लक्ष्मी, जय हो लक्ष्मी बेटी, हमर घर के जे है धन धन कऽ दिहा, धन धन कऽ दिहा, धन धन कऽ दिहा। हमर बेटी लक्ष्मीनिया जय हो है, लक्ष्मी बेटी। लक्ष्मीनिया। हम अब जय हो एकरा लक्ष्मी बेटी। कुछ की नहीं, लक्ष्मीनिया कहबे लक्ष्मीनिया की दे तोर नाम लक्ष्मीनिया। हाँ। आइ हमर से बेटी के अपन सब दिन पूजा करबा, सब दिन पूजा करबा, सब दिन करबा। हाँ, कियाकि अपन घर के ई लक्ष्मी भेलै। हाँ। हाँ। हम कहै छली ना हमर बेटी लक्ष्मी है। हाँ, तब ने लोक भाग सब वाली है। कहै छै कि बेटी घर के लक्ष्मी होइ छै, क्या दुआरे। हम दाइ के लऽ जाइ छियै, हम कनि उ खाजा सब लड्डू सब खिया दै छियै। खुआ, खुआ, हाँ। खुआ। बेटी, आ, खाजा दियौ, लड्डू दियौ। छोरा पैसा अखन तक नहीं एलै, कहाँ चलि गेलै? आँय, दीदी के देखते देखते ना, आँय, पूजा कर देले दीदी के। तऽ औतै ना तऽ जे अपना भाई से मिल लेतै। मम्मी आबि गेलै, मम्मी आबि गेलै। देखियौ, आबि गेलियै? बौआ आबि मम्मी, ई गेलै, के छै? बौआ आबि गेलै। आँय? ई के छै मम्मी? ई? हाँ। तोर बहिन। हाँ, बहिन, दीदी बहिन, छै। हाँ। तोरा से जब पढ़े ला छियै तऽ ई ए पढ़े तब ला। तऽ नाम नाम बढ़िया हेतै। हाँ। तू दू भाई बहिन छलही ना? हाँ। आँय, अब तोरा बहिन आबि गेलौ, अब दुनू आदमी साथे पढ़बही लिखबही। ए बड मोन लगतै पढ़ै मे। हाँ। जीजू के लऽ जेबै ने पढ़बै ला? हाँ, लऽ जेबै। चल चल तऽ हम चल भाई बहिन के हम लड्डू खिया दै छियै। चल भाई चल, जाओ लड्डू दियौ खेला। हाँ, चल आ केना देबै। हाँ। देखलियै दर्शक बंधु अपने सब कते बड़का गलती केलियै कि लक्ष्मी सन बेटी के हम जे है पोखरि में डुबा कऽ मारि देलियै। आ ताहि दुआरे तांत्रिक दादी माँ कहलखिन कि जब तक एकटा बचिया के तू गोद नहीं लेबही तब तक तू जे है पाप से मुक्त नहीं पेबे। आ ताहि दुआरे बेचारी के हम गोद लेलियै आ आइ हम पाप से मुक्त पेलहुँ। अखन समाज में देख रहल छियै कतेक आदमी भ्रूण हत्या कऽ दै छै, बेटी के गर्भ में मारि दै छै। एहन काज नहि करबाक चाही। बेटी घर के लक्ष्मी होइ छै आ बेटिए से संसार बसै छै। ताहि दुआरे कल जोड़ि कऽ कहै छी अहाँ सबके कि जे गलती हम केलहुँ बेटीके मारऽवला, से गलती अपने सब नहि करब, से गलती अपने सब करब। रे बेटी नहि रहतै तऽ वंश अगाड़ी कहाँ से बढ़तै, कहाँ से बढ़तै। ताहि दुआरे बेटी कखनो हत्या नहि करब।